रेडियंस 40 जे हमसब एकटा नाम चूज केलिए, ओहिमे हमसब 40टा बच्चाके सेलेक्ट करबै। ओ 40टा बच्चामे जे छै 10टा बच्चाके हमसब कम्प्लीट फ्री एजुकेशन देबै विथ लॉजिंग एंड फूडिंग। मतलब हुनकर रहैके आओर खाइके जे हमर सबके हॉस्टल छै, ओहिमे ओ सब रहथिन, भोजन ओहो फ्री रहतै। आ प्लस जे छै एतऽ रेडियंसमे जे छै पढ़ाइ लिखाइ लए हुनका एको पैसा खर्चा नहि हेतनि। तऽ बेसिकली जे बच्चा टॉप 10मे एथिन, हुनका सबके हमसब complete free education with lodging and fooding देबनि। तकर बाद जे 10टा बच्चा छै, हुनका सबके जे छै कम्प्लीट फीस फ्री रहतनि, लेकिन लॉजिंग आओर फूडिंगके हुनका अपना व्यवस्था करऽ पड़तनि। हमसब एको रुपैआ फीस नहि रखने छी से कम्प्लीट फ्री। अहाँ आबि कऽ, हाँ, फ्री रजिस्ट्रेशन छै, एक पैसा अहाँके नहि लागत। अहाँ एग्जाम दिअ, एग्जाम देलाके बाद जे छै अहाँके जे हिसाबसँ अहाँके रिजल्ट रहत, ओहि हिसाबसँ आगूके व्यवस्था भेटत। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जे बैकग्राउंडमे एकटा पोस्टर अपने लोकनिके देखा रहल है, रेडियंस टैलेंट सर्च एग्जामिनेशन, जे कि आरटीएससी 2022-23 छियै, जाहिमे एतुक्का स्टूडेंट सबके ई मौका भेट रहल छनि जिनकामे प्रतिभा छनि। बहुत रास ठाम हमसब ई सुनैत छियै जे ओकरामे प्रतिभा छै, लेकिन ओकरा आर्थिक रूपे ओ मजबूत नहि छै जे जाकऽ एहन तरहक कोनो प्रिपरेशन कऽ सकए या एग्जाम दऽ सकए। तऽ ई एकटा सुनहरा मौका कहि सकै छियै जे रेडियंस क्लासेसके तरफसँ करायल जा रहल अछि, जाहिमे एहन तरहक बच्चा जिनकामे बहुत रास प्रतिभा छनि, मगर ओ ओ आईआईटी करऽ चाहि रहल छथि, जेईई करऽ चाहि रहल छथि, लेकिन ओ असमर्थ छथि, तऽ हुनका सब लए ई बहुत सुनहरा मौका छनि। आओर जिनकेमे टैलेंट छनि, हुनका लए बहुत नीक मौका छनि। जे एहि फाउंडर छथि एहि इंस्टीट्यूशनके, हुनकासँ बात करब, कैप्टन आशुतोष झा, जे कोन विजन लऽ कऽ अपने सब ई जे रेडियंस 40 छै, ओकर शुरुआत करऽ जा रहल छै, मने एखन करेबै ई एग्जाम, की विजन की छै? रेडियंस 40 जे छै, एकरा फुल फॉर्म अगर कहल जाय तऽ रेडियंस टैलेंट सर्च एग्जामिनेशन कहल जाइ छै। ई सब हमसब विगत 2 सालसँ कऽ रहल छी आ बाँकी दुनिआँके जे कोचिंग इंस्टीट्यूट छै, ओहो सब सब करै छै। तऽ रेडियंस 40 जे स्पेशली एहिबेर हमसब अनलियै, लास्ट ईयर हमसब अनने छलियै रेडियंस 10, आर 10। तऽ रेडियंस 10मे हमसब 10टा बच्चाके सेलेक्ट केने छलियै, 10टा बच्चाके हमसब फ्री एजुकेशन देने छलियै। आ ओहिमे से जे तीनटा टॉपर छलैए, तकरा सबके हमसब आईआईटी दिल्ली आओर एम्स दिल्लीमे जे छै एकेडमिक टूर करेने छलियै 3 दिन लए। तऽ ओहि तरहक व्यवस्थाके कनि बृहद रूपमे एहिबेर हमसब 2023 लए लॉन्च करऽ जा रहल छियै, जाहिमे रेडियंस 40 जे हमसब एकटा नाम चूज केलियै, ओहिमे हमसब 40टा बच्चाके सेलेक्ट करबै। ओ 40टा बच्चामे जे छै 10टा बच्चाके हमसब कम्प्लीट फ्री एजुकेशन देबै विथ लॉजिंग एंड फूडिंग। मतलब हुनकर रहैके आओर खाइके जे हमर सबके हॉस्टल छै, ओहिमे ओ सब रहथिन, भोजन ओहो फ्री रहतै। आ प्लस जे छै एतऽ रेडियंसमे जे छै पढ़ाइ लिखाइ लए हुनका एको पैसा खर्चा नहि हेतनि। तऽ बेसिकली जे बच्चा टॉप 10मे एथिन, हुनका सबके हमसब complete free education with lodging and fooding देबनि। तकर बाद जे 10टा बच्चा छै, हुनका सबके जे छै कम्प्लीट फीस फ्री रहतनि, लेकिन लॉजिंग आओर फूडिंगके हुनका अपना व्यवस्था करऽ पड़तनि। आ तकर बाद जे बचल 20टा बच्चा छै, ओहि 20टा बच्चाके जे छै हमसब रेडियंसके जे फीस हेतै कोचिंगके, जे जते सालके प्रोग्राममे ओ सब इनरोल करथिन, चाहे one year program, either 2 year program, तऽ ओहिमे हुनका सबके जे छै ट्यूशन फी पर हमसब 100% फ्री कऽ देबनि। ट्यूशन फी एकोटा नहि लेबनि। नॉमिनल चार्जेज जे होइ छै, जे इंस्टीट्यूट चलबै लए खर्चा होइ छै, question paper, test paper, etcetera, module वगैरह, तऽ ओहि सबके चार्जेस लगतै, जे कि नॉमिनल होइ छै। फीसके अहाँके 70 to 75% tuition fee रहै छै, 25 to 30% जे रहै छै ई सब फी रहै छै। तऽ एतबे हुनका देबऽ पड़तनि। तऽ एकरे ऑल टुगेदर मिला कऽ हमसब रेडियंस 40के नाम देलियै। सर, बहुत रास इंस्टीट्यूट एहि तरहक एग्जाम कराबैत रहै छै, पर अहाँ सबके एहन की यूनिक चीज छै जे लऽ कऽ स्टूडेंट सबके एतऽ अयबाक चाही, या फेर की एहन विजन छै यूनिक जे पर अहाँ सब काज कऽ रहल छी? रेडियंस जे छै ई तरहके एग्जामिनेशन, पहिलो हम कहलहुँ हँ जे सब इंस्टीट्यूट, लगभग लगभग इंस्टीट्यूट सब लै छै। दरभंगाके लोकल इंस्टीट्यूट सब सेहो, जते ब्रांड छै, सब लै छै। तऽ रेडियंसके यूनिक ई छै जे ई जे हमसब टूर लए, एकेडमिक टूर लए लऽ कऽ जाइ छियै बच्चाके, ओहि एकेडमिक टूरमे जेना हवा आईआईटी दिल्लीके कैंपस गेलियै, तऽ ओहिसँ बच्चाके, बढ़िआँ बच्चा ओतऽ जहन जाइ छै, तऽ ओहिसँ बच्चाके एक अलग तरहके मोटिवेशन, ओतऽके एम्बियंस देख कऽ ने बच्चाके होइ छै जे काश हमहूँ एतऽसँ पढ़ितहुँ। तऽ बच्चा सब ओहिसँ कनि पढ़ाइसँ लगाव बेसी होइ छै। एहि तरहक व्यवस्था जे छै ऑल ओवर इंडियामे बहुत रेयर जे छै, ब्रांडेडो इंस्टीट्यूट, बहुत रेयर इंस्टीट्यूट ई व्यवस्था देने छै जे बच्चाके आईआईटी दिल्ली लऽ गेल, बच्चाके एम्स लऽ गेल, बच्चाके इसरो लऽ गेल। ओना हम देखलियै किछु किछु जे पैघ ब्राण्ड सब छै, ओ सब अनाउंस केलकै जे बच्चाके नासा तक लऽ जा रहल छै। लेकिन हमसब मिथिलाके छी, मैथिलीमे बाजि रहल छी आ स्वदेशीके हमसब मतलब बुझू जे बहुत ही समर्थक छी। तऽ आओर इसरो एखन जाहि डायरेक्शनमे जा रहल अइ, ऑलरेडी अहाँ सब अखबारमे, सोशल मीडियामे, न्यूज चैनल पर देखैत हेबै जे इसरो डे बाय डे केना अथी कऽ रहल छै। तऽ ओ इसरो जे छै से नियर फ्यूचरमे वेरी शॉर्टली ओ नासासँ ऊपर सेहो जायवला छै। अहाँ सब न्यूजमे देखैत हेबै केना की भऽ रहल छै। जेना एखने हमरा पता लागल, आइए पता लागल है, इसरोके जे एखन सबसँ कॉम्प्लिकेटेड प्रोजेक्ट छै गगनयान, ओकरा जे लीड कऽ रहल छथिन ओ मिथिलाके बच्चा छथिन, अभिषेक झा हुनकर नाम छनि। तऽ हमरा इच्छा अइ कि एतौके बच्चा सब जे ओतऽ जाय, ओतऽ देखै आओर स्पेस टेक्नोलॉजीमे ओकर सबके इंट्रेस्ट जगै आओर आगू जाकऽ एरोनॉटिकल इंजीनियरिंग कऽ कऽ, चाहे बहुत सारा रास्ता छै इसरोमे जाइके। इसरो अपन स्पेशल एग्जाम सेहो कंडक्ट करै छै, लेकिन बेसिकली ओ बी टेक वगैरहके बाद होइ छै। आओर किछु किछु इंस्टीट्यूटके डायरेक्ट कोलैबोरेशन छै इसरो सने, जे ओतऽ बच्चा पढ़तै तऽ ओकरा डायरेक्ट इसरो लऽ जाइ छै। तऽ बच्चाके एकटा एकेडमिक रिसर्च एहि सब तरफ मोटिवेट करै दुआरे हमसब ई काज करै छियै। एम्स दिल्ली जे छै भारतवर्षके सबसँ पैघ मेडिकल संस्थान छै। ओतऽ गेलाके बाद बच्चा ओतऽ देखै छै। पिछलो साल हमसब बच्चाके लऽ कऽ गेल छलियै, एम्सो लऽ कऽ गेल छलियै, आई I T Delhi लऽ कऽ सेहो गेल छलियै। तऽ ओहि बेर 3 टा बच्चाके लऽ कऽ गेल छलियै, एहि बेर सोचि रहल छी 15 टा बच्चाके लऽ कऽ जेबै। तऽ ई एकटा हमर सबके अदर प्रोग्राम अइ अदर देन रेडियंस 40, जतऽ हमसब 5 टा बच्चाके आई I T visit करेबै, 5 टा बच्चाके जे नीट एस्पेरेंट छथिन, मेडिकल साइंसमे जिनका बेसी इंट्रेस्ट छनि, हुनका सबके हमसब एम्स लऽ जेबनि आओर जे बच्चाके स्पेस तरफ बेसी झुकाव छै ओकरा सबके इसरो लऽ जेबै। जे आशुतोष सर कहलथि हे, ताहिसँ हमहूँ एग्री करै छी, कियाकि जे लॉ स्टूडेंट रहै छै छथि, हुनका अगर सुप्रीम कोर्ट विजिट लए लऽ जायल जाइ छनि तऽ हुनकर एकटा ओ ड्रीम पूरा होइ जकाँ बात होइ छै। तहिना अगर आईआईटी आओर जेईई के छात्र सब छथि, ओसब अगर इसरो, एम्स, आईआईटी विजिट करै छथि जाकऽ, तऽ हमरा लागैत अछि बहुत एकटा मोनके कोनो सपना पूरा करऽ जकाँ बात होइ छै। आब हमरा सब सङ्गे एतुका मैथ्सके फैकल्टी दीपक झा छथि। सर, हुनकासँ बात करब आओर जानब, सर, क्राइटेरिया की छै आओर केना स्टूडेंट एतऽ अप्लाई कऽ सकै छथि? एतेक बड़का जे अहाँ सब अपॉर्चुनिटी दऽ रहल छियै, तकरा केना ग्रैब कऽ सकै छै? देखियौ, आरटीएससी जे एहि सालके जे आरटीएससी कयल जा रहल छै, पिछला साल हमरा सबके कोचिंगमे 9, 10th, 11, 12के बच्चाके लेल पढ़ाइ कयल गेल छलै, लेकिन गार्जियंसके जे रिक्वेस्ट एलै ताहिके बेसिस पर एट्थ एहि बेर शुरू केलियै। अगला फेर आओर गार्जियनके किछु रिक्वेस्ट एलनि जे सेवनसँ शुरू कयल जाय, किया तऽ आगू बढ़लाके बाद बच्चाके जे बेस कमजोर होइ छै, ओहिके ओहि कारण आगू बहुत सारा प्रॉब्लम होइ छै। ताहि दुआरे एहिसँ एहि सालसँ हमसभ सेवनसँ शुरू कऽ रहल छियै। तऽ ई जे आरटीएससी प्रोग्राम राखल गेलै, ओहि बच्चाके लेल जे एखन सिक्समे पढ़ि रहल छथि, सिक्ससँ लऽ कऽ 12 तक, जे ट्वेल्थके एग्जाम देथिन, जे टारगेट्सके जे तैयारी करता, सभ बच्चाके लेल जे छै से आरटीएससी के एग्जाम के तैयारी कयल जा रहल छै। आओर ओ एग्जाम लगभग हरेक महीनामे दू बेर हेतै। ओना तऽ हरेक सेन्टर पर, मिथिलाञ्चलके बहुत सारा एहन सेन्टर छै जाहिपर हमर एग्जाम भऽ रहल अछि, लगभग हर दिन भऽ रहल अछि, लेकिन एकटा जे बड़का एकटा एग्जाम जकरा कहै छी अहाँ, तऽ ओ फेस्टिवल जे छै से हमरा सेन्टर पर लगभग हर मंथमे दू बेर हेतै। आओर बच्चा एहिठाम सेन्टर पर आबि कऽ सेहो फॉर्म भरि सकै छथि या ऑनलाइन जे छै से हमर वेबसाइट पर जाकऽ ओ फॉर्म भरि सकै छथि। वेबसाइट कनि सर बता देबै, चूँकि बहुत गोटेके इन्फॉर्मेशन लेनाइ रहै छै ने। एहिके बाद वीडियो गेलाके बाद बहुत रास लोग ई पूछतथि जे कोन वेबसाइट या फेर नंबर अगर कोनो प्रोवाइड कऽ रहल छी अहाँ सब तऽ। तऽ हमर सबके एहिके लेल अहाँसब radianceclasses.co.in पर जाकऽ अहाँसब ओहिपर लॉग इन कऽ सकै छी आओर ओतऽ अहाँ फॉर्म फिल कऽ सकै छी। दीपक सर कहलखिन हेँ कि क्लास सेवन्थ, सिक्समे जे बच्चा पढ़ि रहल छै, आ class 6, class 7, class 8, class 9, class 10, 11, 12th and 12th pass out बच्चा ई एग्जाम अपियर कऽ सकैए। रहलै जेना अप्लाई करैके जे प्रोसेस छै, अप्लाई जे छै अहाँ सेंटर विजिट कऽ कऽ अप्लाई कऽ सकै छी फॉर्म लऽ कऽ डायरेक्ट। हमर सबके जे छै से बहुत सारा जगहपर, दरभंगामे, मधुबनीमे, झंझारपुरमे, बहुत जगहपर फॉर्म एवेलेबल रहै छै किताब सबके दोकानपर। हमर सबके जे किछु मार्केटिंग टीम छै, ओहो हर जगह इसकुले इसकुले जाकऽ बच्चा सबके फॉर्म एवेलेबल करबै छथिन। तकर बाद ऑनलाइन अहाँ जे छै radianceclasses.co.in पर जाकऽ अप्लाई कऽ सकै छी। तकर बाद फेसबुक, इंस्टाग्राम वगैरह पर हमर सबके मतलब डेली पोस्ट जाइ छै। ओतऽ बारकोड लागल रहै छै, बारकोड स्कैन करबै, ओतऽसँ अहाँके डायरेक्ट अहाँके हमर वेबसाइट पर लऽ कऽ चलि जायत आओर ओतऽसँ अहाँ अप्लाई कऽ सकै छी। तऽ अहाँ अप्लाई करऽ चाहबै तऽ डिजिटल मीडियाके थ्रू वेरी इजीली गूगलमे अहाँ सर्च करबै, ओतऽसँ अहाँके भेट जायत। It's very easy, like if you want to registration fee रखने छियै सर अहाँ सब जे? नहि, बहुत सारा इंस्टीट्यूट जे छै रजिस्ट्रेशन फी राखै छियै, लेकिन रजिस्ट्रेशन फी अगेन पहिलो अहाँसँ हमरा बात भेलै जे कमजोर तबका, आर्थिक रूपसँ कमजोर तबकाके लऽ कऽ जे रेडियंस 40 रखलियै, पिछलो साल रखने छलियै, तऽ हमसब एको रुपैआ फीस नहि रखने छियै। से कम्प्लीट फ्री, अहाँ आबि कऽ, हँ, फ्री रजिस्ट्रेशन छै, एक पैसा अहाँके नहि लागत। अहाँ एग्जाम दिअ, एग्जाम देलाके बाद जे छै अहाँके जे हिसाबसँ अहाँके रिजल्ट रहत, ओहि हिसाबसँ आगूके व्यवस्था है। एखन हमसब बात केलहुँ रेडियंस 40, 5टा बच्चा आईआईटी जेतै, 5टा बच्चा एम्स जेतै, 5टा बच्चा इसरो जेतै विजिट करै लए, तऽ ईसब तऽ बात केबे केलहुँ, लेकिन एतबे टा नहि छै। आओर जे बच्चा सब छै हुनका सबके, मानि लिअ जे बच्चा रेडियंस 40मे नहि एलखिन, चाहे आईआईटी विजिट इसरोमे नहि एलखिन, तऽ हुनका सबके जे छै से फीस पर वेवर हेतनि। ओ 100% नहि रहतै, अकॉर्डिंग टू द जतबा हुनका सबके नंबर एतनि रेडियंस टैलेंट सर्च एग्जामिनेशनमे, तऽ ककरो 90%, ककरो 80%, ककरो 70%, ककरो 60%, 50%, एना कऽ। अदर देन that 40 student, मतलब ओहि 40 स्टूडेंट के छोड़ि कऽ बाकी जे बचला बाकी बच्चा सबके हुनकर टैलेंटके हिसाबसँ से देल जेतनि। आ तकर बाद पिछला सालके विषयमे जे हम कहऽ चाहै छलहुँ हेँ जे 10टा बच्चाके जे फ्री देलियै आओर बहुत बच्चाके वेव केलियै, ककरो 90% वेव केलियै, ओहिमे किछु बच्चा, सब बच्चा तऽ नहि बहुत बढ़िआँ कऽ रहल छै, किछु बच्चा एते बढ़िआँ कऽ रहल छै जकरा आर्थिक रूपसँ बहुत कमजोर बच्चा छलैए। ईसब बच्चा एखन क्लासमे पढ़ि रहल छथिन। हमर सबके जे स्पेशल बैच छै, ठीक छै, जाहिमे टैलेंटेड बच्चा सब पढ़ै छथिन, ओकर नाम रखने छियै हमसब S1। ओहिमे बच्चा सब पढ़ि रहल छथिन आ बहुत बढ़िआँ पढ़ि रहल छथिन। आओर ओसब, हमरा आशा अइ जे जहन 2024मे ओसब एग्जाम अपियर करथिन, तऽ हमसब एक्सपेक्ट कऽ रहल छियै जे टू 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 डिजिट या 3 डिजिटमे हुनकर सबके रैंक जरूरसँ जरूर जेतनि, मतलब टॉप 100मे आ टॉप 1000मे आईआईटी, जेई आओर नीटमे ओ बच्चा सब जेतै। हमरा सब संगे आब ई इंस्टीट्यूट के जे बायोलॉजी के फैकल्टी छथि, ओ छथि। सर, अपन परिचय देबै कनि पहिले। हाँ, मैं अभिषेक प्रियदर्शी हूँ और मैं पटना से हूँ, मतलब पटना में मैं पढ़ाया हूँ आज से पहले और फिर 2 साल पहले रेडियंस से जुड़ा हूँ और रेडियंस का फाउंडर मेंबर हूँ। तऽ ई जे रेडियंस 40 छै, ओहिके बाद स्टूडेंट सबके एतऽसँ इसरो, फेर आईआईटी, एम्स लऽ जायल जेतै आओर बाकी बहुत सारा अदर प्राइजेस सेहो राखल गेल छै। ताहिके बारेमे हम चाहब कि अपने एहि चीजके जे इन्फॉर्मेशन छै से दी। हाँ, ये एक तो मोटिवेशन के लिए बहुत ज़रूरी होता है बच्चों को कि जिस चीज़ का वो सपना देख रहे हैं, एक बार उसके करीब जाके उनको देखना है और करीब जाने के बाद और भी ज़्यादा मोटिवेशन रहता है कि वहाँ मुझे पहुँचना ही पहुँचना है। तो ये उनके अंदर एक काफ़ी एनर्जी भरता है और ये ज़रूरी भी है टाइम टाइम पे। और उसके अलावा भी जो बच्चे टॉप करेंगे, उनके लिए हमारे पास लैपटॉप है, जैसे टॉप प्राइज़ के लिए लैपटॉप है, फिर बाइसिकल है, स्मार्ट वॉच है, ये सारे प्राइजेज़ हैं। तो इस तरह से उन्हें दिया जाएगा और विजिटिंग का तो ऑलरेडी है ही। एकटा चीज आओर पूछऽ चाहब। पिछला साल जे एग्जाम भेल रहै, ताहिमे अहाँ सबके की लागल, मने जे टैलेंटेड स्टूडेंट छलखिन से एतऽ एलखिन वा आओर की चीज छलै जकरा एहि बेर फुलफिल अहाँ सब करऽ चाहै छी? हाँ, बिल्कुल, पिछले बार जो हुआ था, हम लोग को काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहा, इसलिए इस चीज़ को हमने प्रमोट किया है। और पिछले बार 10 था, लेकिन इस बार हमने उसको बढ़ा के 40 किया। तो हमने नोटिस किया कि जितने भी आर्थिक रूप से कमज़ोर बच्चे हैं, उनको बहुत फ़ायदा हुआ है। वो अभी हमारे साथ पढ़ रहे हैं इवन और कितनों की तो फ्री ऑफ कॉस्ट, जो हमने पिछले साल भी वादा किया था, उस वादों को हमने निभाया है। और आज भी इस प्लेटफॉर्म पे, मतलब यहाँ रेडियंस में इवन आज भी उन बच्चों ने क्लास करी आके। तो ये देख के बहुत अच्छा लगता है कि हमने उन बच्चों को करा और उनमें प्रतिभा दिखी दिखती है, बहुत स्ट्रॉन्ग प्रतिभा रहती है। और यहाँ पे हम लोग को एक सेटिस्फैक्शन भी मिलता है कि जिस चीज़ के लिए, जो हमारी आरटीएससी की ऑब्जेक्टिव थी, वो ऑब्जेक्टिव हमारी पूरी हो रही है। और इस साल इवन जो हमारे रिजल्ट्स भी आएंगे, तो उन बच्चों में वो शामिल ज़रूर रहेंगे। ये बहुत सेटिस्फैक्ट्री है हमारे लिए। अगर हम फाउंडर के बात करी, कैप्टन आशुतोष झा नाम छनि हुनकर और हुनकर जे सपना छलनि जे अपन क्षेत्रमे और अपन जगह पर स्टूडेंट सबके ओ मौका देल जाय जे हुनका सबके अपन जगहसँ निकलि कऽ बाहर नहि जाय पड़य। अगर एहि तरहक प्रिपरेशन करबाक छै, चाहे ओ आईआईटी होय या जेई होय, तऽ ओहि जग अपन जगह पर रहि कऽ कऽ सकथि, तऽ तकर पूर्णतः कोशिश ओ कऽ रहल छथि। आओर एहि तरहक अगर एग्जामिनेशन सब होइ छै, तखन अहाँ जे आर्थिक कमजोर छी, से जे एकटा लोकके बल भेटैत रहै छै जे हम ई एकटा एक्सक्यूज दऽ सकै छी, ओ एक्सक्यूजके सेहो हटा दै छथिन, कियाकि अहाँके पूरा मौका अछि। 40, 10सँ नंबर 40 बढ़लै, आगू आओर बढ़तै। जेना इंस्टीट्यूट बढ़तै, हमरा लागैए कि ई नंबरिंग आओर बढ़तै आओर अहिना स्टूडेंट सबके मौका भेटैत रहतनि अपन टैलेंटके देखा कऽ एहिमे एडमिशन लैके आओर प्रिपरेशन करऽके, ओहि ओहि जगह तक पहुँचऽके जे लोक सपनामे देखैत अछि। तऽ अहिना हमरा सब सङ्गे बनल रहू। एहि तरहक जे सोच राखै छथि जे मिथिलामे रहि कऽ मिथिलाके बच्चा सब लए किछु करबाक छै, तिनका सब सङ्गे अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, जीएम रोड, दरभंगा।